छै से संक्षेपमे किछु हम एहि चैप्टरके सन्दर्भमे जे छै से पहिल दिन पढ़ेलहुँ। आब दोसर दिन जे छै से अहाँके मैपके माध्यमसँ, नक्शाके माध्यमसँ जे छै से हम ई बतबऽ चाहै छी जे ई मिथिला जनपद अर्थात तिरहुत सरकार कतऽसँ कतऽ धरि जे छै से एकर सांस्कृतिक सीमा छै। आओर हमर जे इतिहासकार आओर हमर ई जे साक्ष्य से बृहद विष्णु पुराणके अनुसार जे छै से कतऽसँ कतऽ जे छै से निर्धारित कयल गेल छै। तऽ बृहद विष्णु पुराणमे जे छै से स्पष्ट छै जे मिथिलाके दूटा गणराज्य इतिहासमे ओहि दुनू गणराज्यके जे छै से बार बार चर्चा आयल छै जे ई दुनू गणराज्य जे एकटा विदेह आओर दोसर लिच्छवी, ई दुनू गणराज्य छै से मिथिलाके जनपद छलै। एहि जनपदक जे छै से एहि राज्यक जे छै से ई दुनू जे छै से गणतंत्रके जे छै से पार्ट छै। पूरबसँ जे छै से विदेह छलै आओर पश्चिमसँ जे छै से लिच्छवी छै, जे कालान्तरमे आबिके जे छै से ई अहाँके जे छै से जहन बंगाल विभाजन भेलै हँ, बिहार अलग भेलै हँ, तखन जे छै से ओहि गणराज्यके अस्तित्व जे छै से कम भेलै। तऽ ओहिसँ पहिले जे छै से ई दुनू गणराज्यके इतिहासमे जेना लिच्छवी गणराज्य आओर विदेह गणराज्यके बार बार चर्चा एलै हँ, तऽ ओहि सन्दर्भमे जखन बृहद विष्णु पुराणके अनुसार जे छै से चर्चा करै छथिन तऽ जाहिमे पश्चिम चम्पारण, पूर्वी चम्पारण जे अर्थात गण्डक पश्चिममे जे छै से उत्तरमे अहाँके नेपाल, नेपालके जे दूटा जिला पड़ै छै विदेशमे एखन चलि गेल हँ, आर दक्षिणमे जे छै से गंगा नदी, पूरबमे कोशी नदी आओर पश्चिममे जे छै से गंडक नदी। एहि बीचक जे भूभाग अर्थात तिरहुत, तिरहुत जे छै ओ तीनटा नदी गंगा, गंडक आओर कोशीके बीचमे जे बसल भूभाग ओकरा जे छै से तिरहुत कहल गेलै, तिरहुता कहल गेलै। आओर तैँ हमसभ जे छै से तिरहुतिया नामसँ सेहो जानल जाइ छै। तऽ ई भूभाग जे छै से पश्चिम चम्पारण, पूर्वी चम्पारण पश्चिममे आओर पूरबमे जे छै से पूर्णिया आओर दक्षिणमे जे छै से गंगाके ओहि पार देवघर तक, ई जे छै से 16 जिला हमसभ जे छै से मिथिला राज्य अर्थात जे छै से तिरहुत सरकार जे जनपद छलै ओहि जनपदके जे छै से भूभागके बीचमे बसल तिरहुत छै। आब हम एहि सन्दर्भमे एकटा आओर अहाँ सबके जे छै से बताबी जे आइने अकबरीमे जतऽ अबुल फजल जे छै से मिथिला राज्यके जे छै से तिरहुत सरकार कहलखिन हेँ, ओहिमे लिखने छथिन अजगंग तासंग अजकोश ताबुज। ओहिना जे छै से मिथिला भाषा रामायण जे चन्दा झा द्वारा जे छै से पहिल मैथिलीके जे छै मैथिली भाषामे रामायण जे लिखला हँ ओहिमे स्पष्ट जे छै से केने छथिन मिथिलाके चौहद्दीमे जे गंगा बहथि जनिक दक्षिण दिस पूर्व कौशिकी धारा, पश्चिम बहथि गंडकी उत्तर हिमवत बल विस्तारा, कमला त्रियुगा अमृता धेमुरा बागमती कृतसारा, मध्य बहथि लक्ष्मणा प्रभृत जे मिथिला विद्यागारा। अर्थात जे मिथिला विद्याक केंद्र छल ओकर जे चौहद्दी से उत्तरमे जे छै से हिमालय, दक्षिणमे गंगा, पूरबमे कौशिकी आओर पश्चिममे गण्डकी अछि, जे हमरा जे छै से मिथिला भाषा रामायण द्वारा जे छै से सेहो प्राप्त अछि। तहिना लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया जे डॉक्टर ग्रियर्सन लिखलखिन ओहो ओहि जे छै से किताबमे बहुत किछु जे छै से मिथिलाके सन्दर्भमे जे छै से लिखलखिन हेँ। तऽ ई इतिहासकार जे छै से मिथिलाके जे सीमा छै ओकरा ओ जे छै से पश्चिम पश्चिम दिस जे छै से किछु कम केलखिन हेँ, अर्थात पश्चिम चंपारण आओर मुजफ्फरपुरके आधा पार्ट, अर्थात चापाकार चापाकार पार्ट जे छै हाजीपुर लगसँ जे छै से एकरा ई काटलखिन। काटैके जे छै से हिनकर उद्देश्य जे छै से छलनि जे ओहि समयमे जे हिनका डॉक्टर ग्रियर्सनके भेटलनि जे बौद्ध धर्म आओर जैन धर्मके जे छै से मिथिलामे जे छै से उदय भऽ चुकल छलै लिच्छवी मे, जे कए गो जे छै से प्रमाण छै। तऽ ओ बौद्ध धर्मावलम्बी चाहलकै जे हम जे छै से एहि मिथिलाके एहि सांस्कृतिक सीमामे जे छै से प्रवेश कए कऽ अपन धर्मके जे छै से प्रचार प्रसार करी। महावीर, जैन जैन महात्मा बुद्ध, लेकिन ई सनातन धर्म एते जे छै से आगाँ छलै जे महात्मा बुद्ध आओर भगवान महावीर जे छै से हुनका सबके सामनामे जे छै से टिक नहि सकलखिन। ओ ओहिठाम जे छै से मुजफ्फरपुरके किछु सीमा आओर पश्चिम चम्पारणके किछु सीमा तरफ जे छै से अतिक्रमण कहियौ अतिक्रमण जे छै से भेलै, लेकिन पुनः ओसभ जे छै से ई सनातन धर्मके जे छै से एहिठाम ओतेक जे छै से आगाँ छलै जे हिनका सबके एहि साइडमे पाठि नहि भेलनि, तऽ ईसभ एहि साइडसँ गण्डकके ओहि पारसँ जे छै से दऽ कऽ आओर एम्हर ई बंगाल तक जे छै से आबि गेलखिन आओर देश विदेशमे ओहि धर्मके जे छै से प्रचार प्रसार भेलै, लेकिन जे छै से मिथिलामे हिनकर कोनो प्रभाव नहि पड़लनि आ मिथिला नहि भारतेमे कोनो प्रभाव जे छै से हिनकर नहि रहल। तऽ एहि तरहे अहाँ देख रहल छी जे डॉक्टर ग्रियर्सन जे लिखलखिन हेँ जे एहि भागसँ जे छै से पश्चिम भागसँ किछु जे छै से मिथिला जतेक कटलै ओतेक चन्दा झाके अनुसार जे पूबमे कौशिकी ओहिसँ जे छै से पूरब भागमे किछु जे छै से बढ़लै। एहि दुआरे जे बंगालके आओर मिथिलाके बहुत बेसी जे छै से सम्पर्क ओहि समयमे छलै। बंगालक छात्र आओर मिथिलाक छात्र एक जगह रहै छलै आओर जे छै मिथिलाके प्रभाव बंगालके जे पूर्णिया दिनाजपुर एहि साइडमे जे छै से बहुत बेसी रहलै, तैँ जे छै से ई भाग बंगालक साइडके जे भाग छलै एहिमे दिनाजपुर तक जे छै से मिथिलाके प्रभाव रहै। तकर एकटा प्रमाण देलखिन हेँ कि जहाँ तक कामेश्वर सिंह मिथिला विश्वविद्यालयके पञ्चाङ्गके जे छै से लोक अमल करैए ओ जे छै से एकटा प्रमाण छै जे मिथिलाके जे छै से क्षेत्र एतऽसँ एतऽ धरि छै। एकर बाद दक्षिणमे ई देखेलखिन हेँ जे देवघर देवघर जे छै तक गंगाके एहि पार देवघर तक जे छै संथाल परगना सेहो मिथिलाके जे छै से पार्ट रहलै हेँ। आओर उत्तरमे जे छै से नेपालके जे दूटा जिला छै ओ जे छै से विदेशमे चलि गेलै, इहो मिथिलाके जे छै से एकटा पार्ट रहलै हेँ। अर्थात मिथिलाके सीमा उत्तरमे नेपाल हिमालय आओर दक्षिणमे देवघर आओर पूरबमे जे छै से दिनाजपुर बंगाल आओर पश्चिममे जे छै से मुजफ्फरपुरके पार्ट अर्थात गंडकी जे छै ताहिके पार्टसँ जे छै से डॉक्टर ग्रियर्सनके अनुसार जे छै से मिथिलाके सीमा छै। एकर बाद प्रमाण जे छै से एलै हेँ अंग्रेज जे छै सेहो अहाँके सारण पूर्वी चम्पारण दरभंगा मुजफ्फरपुर एकरा सबके जे छै से लऽ कऽ अपन जे छै से मिथिलाके सीमा जे छै से कायम केने छलै अंग्रेजके अनुसार ओकरा मानचित्रके अनुसार। ओकर बाद ई बतेबे केलहुँ जे पश्चिममे जे छै से चापाकार हाजीपुर तक जे छै से मिथिलाके सीमा जे छै से एलै हँ। एहि तरहे जे छै से हमरा डॉक्टर ग्रियर्सनके अनुसार आइने अकबरीके अनुसार बृहद विष्णु पुराणके अनुसार चन्दा झाके अनुसार जे मिथिला राजक सीमा जे तिरहुतके सीमा ओकर जे संस्कृति तकर जे छै से आचार्य रामलोचन शरण बहुत नीक जकाँ प्रमाणके सङ्गे जे छै से अहाँ सबके एहि पाठमे जे छै से बुझौलनि हेँ। आओर एहिके सङ्ग एहू पाठसँ बहुत बेसी बोर्डमे जे छै से क्वेश्चन रहै छै। कारण ई पाठ जे छै से एकटा टेक्निकल अर्थात भौगोलिक मिथिलाके जे भौगोलिक संरचना छै तकर जे छै से अथी छै। तऽ ताहि दुआरे जे छै से एहिठाम मिथिलाके नमती हम बताबी जे एकटा मिथिलाके जे छै से नमती आओर मिथिलाके चकराइ, मिथिलाके नमती आओर चकराइके सन्दर्भमे जे छै से लिखलनि हँ जे छै से एकर नमती, एकर नमती जे छै अहाँके 24 योजन नमती जे छै से 24 योजन जे छै 24 योजन अर्थात 96 कोस, एक योजन 4 कोस, 96 कोस। और मिथिला के जे चकराई छै, चकराई जे छै से 16 योजन, एकर चकराई जे छै से अहाँके 16 योजन। अर्थात 64 कोस। बार बार जे छै से ई सब ई क्वेश्चन जे छै से आबैत रहै छै ऑब्जेक्टिवमे। जेना आइने अहाँके बतेलहुँ जे आइने अकबरीके रचयिता के छै अबुल फजल। डॉक्टर ग्रियर्सन की लिखने छथिन तऽ लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया। चंदा झा के जे छै से कोन रचना छनि? मिथिला भाषा रामायण। मिथिलाके जे छै से प्रथम संस्थापक के छलाह तऽ राजा नीत। ई सब जे छै से एहि चैप्टरसँ जे छै से ऑब्जेक्टिवमे बहुत किछु जे छै से आबैए क्वेश्चन, तैँ ई चैप्टर अहाँ सबके लेल बहुत पूरा अनिवार्य छै। आओर एकर प्रश्नोत्तर काल्हि अहाँ सब जे छै से कए कऽ आनब, काल्हि प्रश्नोत्तरी कार्य जे छै से कयल जेतै। धन्यवाद।